हमरा सब उज्जैनमे दर्शन करलाके बाद हमसब पहुँचि गेल छी ओमकारेश्वर। ओमकारेश्वरमे लेलहुँ होटल। होटलमे फेर हमरा सब कने आराम करलहुँ। आराम करलाके बाद फेर नाश्ता तास्ता करलहुँ। ओकर बाद फेर हमसब जे छै निकलि गेल छी मन्दिरके ओर। आओर देख सकै छियै मन्दिरके नजारा, बाबा ओमकारेश्वरके दर्शन करैके लेल आओर घूमैके लेल, जाहिठाम कि कोन सब जगह घूमैवला यऽ, कोन सब जगहके सबके नजारा। आओर रातिका नजारा बहुत ही सुन्दर लागैए, चाहे कोनो भी जगहके रहै, तऽ रातिके नजारा बहुत ही सुन्दर लागैए। फेर हमरा सब चलि गेलहुँ मन्दिर, बाबाके करलहुँ ओमकारेश्वर बाबाके दर्शन। दर्शन करलाके बाद फेर हमसब पूरा बाजारके व्यू लए रहल छी आओर पूरा रेट पता कए रहल छी, कतबामे की मिल रहल यऽ। तऽ एहिठाम बहुत सामान बहुत महँगा यऽ, तऽ जे जरूरतके हिसाबसँ हैत सएह लेब, जादा किछु नहि लेब, किएक तऽ एहिठाम बहुत महँगा चीज सब यऽ। ओना बहुत ही अच्छा अच्छा सारा किछु मिलैए। तऽ देखियौ, अहूँ सब गोटाके ओमकारेश्वर बाबाके दर्शन करेलहुँ। फेर हमरा सब सुबह सुबह उठि कऽ गङ्गामे करलहुँ स्नान। स्नान सब गोटा मिल कऽ नर्मदामे करलहुँ स्नान। स्नान करलाके बाद फेर हमसब आबि गेल छी बाबाके मन्दिर पूजा करैके लेल। तऽ एहिठाम जल अभिषेक भी होइए ओमकारेश्वरमे, तऽ हमरा सब करलहुँ जल अभिषेक आओर फूलसँ सारा किछु लए कऽ हमसब करलहुँ पूजा। पूजा करलाके बाद फेर हमसब बैठलहुँ मन्दिरमे, आधा पौने घण्टा मन्दिरमे बैठलहुँ, यानि मन्दिरके बाहर ही बैठलहुँ। बैठलाके बाद फेर हमसब फेर आबि गेल छी मार्केटके ओर। मार्केटमे करलहुँ जे भी चीज लेना रहै, ओ सब चीज लेलहुँ। आओर हमर ननद लए रहल यऽ बाबा नर्मदेश्वरके शिवलिंग। ओकर बाद हमसब देखियौ, व्यू कते सुन्दर लागि रहल यऽ मार्केट। ओमकारेश्वरमे आबिके जब अहाँ बढ़िआँसँ बाजार नहि घुमलहुँ आओर पहाड़के मन्दिर सब नहि देखलहुँ, तऽ की देखलहुँ? तऽ हमरा सब फेर बाबाके पूजा पाठ करलाके बाद, नाश्ता तास्ता करलाके बाद फेर हमरा सब चलि आयल छी पहाड़पर। जतबे भी मन्दिर रहै, सब मन्दिरके दर्शन, बाबाके, माताके, जे भी मन्दिर रहै, जे भी भगवान रहै, सबके दर्शन करलहुँ। दर्शन करलाके बाद फोटो तोटो खिचेलहुँ। तऽ एहिठाम देखियौ, सुतल बजरङ्गबली सेहो यऽ। ओकर बाद हमरा सब फेर सब दर्शन तर्शन करलाके बाद फेर हमरा सब निकलि गेल छी इन्दौरके लेल। आओर हमरा सबके आइ जाना यऽ इन्दौर। इन्दौर तऽ हमरा सब बसपर बैठ गेल छी आओर जा रहल छी इन्दौर। हर हर महादेव! आओर फेसबुकके पेजके जाकऽ अहाँ सब गोटा फॉलो करू आओर कमेन्ट करू, हर हर महादेव।